चलू ने छत ये पर। देखियौ दशमी दशहरा चली आ एना जे भीख मांगै छी ने तऽ हमरा नहि नीक लगै है। अरे आदमी सब खैते पीते मौज करते, अपना सब भीख मांगब। केहन बात करै छी अहाँ से कहू तऽ? अरे दसमी चल रही, सब खेते पीते तऽ अपना सब भुखले थोड़ी रहबै। दिन भरि मेहनत करबै आ राति के अपने सब घीच के खेबै, की भऽ गेलै? एहन में तऽ सब कोइ निका निका कपड़ा पहिर कऽ घूम फिर करते, अपना सब भीख मांगऽ जाइ छी। अहाँ जे कहै छियै हमरा भीख मांगै लए नहि निमन लगै है, तऽ अहाँके जे छोड़ाके जे हम अनने छी 5 लाख रुपया दोसरसँ लेने छियै, तऽ कतऽसँ तीरबै? आँय, सब गाँव तऽ मांगि लेल, आब कोन गाँव जेबै मांगऽ लागी? हे भगवान, ई दसमे तऽ आओर आसान बात छै ने। आँय, हरेक गाममे मंदिर है, गाँवमे मांगि लेने छियै, मंदिरमे तऽ नहि मांगने छियै ने। लोक दर्शन करऽ एतै माइके तऽ 50-25 अपना सबके नहि देतै? एना करै छियै, आइ अपना सबके बाजारके मंदिरमे चलै छियै, वही आरामसँ करबै आ सब एकदम दानी आदमी सब रहतै, बुझलियै? आँय, जे देतै। मंदिर में जेबै मांगऽ? हँ तऽ की भऽ गेलै? हमरा बहुत लाज लगतौ, हम नहि हे जायब। भगवान, अरे मंदिर में लाज किया हेतै से कहू तऽ? मंदिर में तऽ और आसान बात छै, झूठे के माइके गोर लगबै आ तकर बाद एना से मांगबै, एना गोर लगबै, एना मांगि लेबै। आ कहूँ जे सोचू 50-25 दऽ देतै लोक आ कोइ बेसिए दऽ देतै, एको लाख जे भऽ गेलै 10 दिनमे तब तऽ जय जय भऽ जेतै ने। किया नहि गेलियै अहाँ हमरा एना साथ? करू ने खुदके, अहाँके लाज लगे तऽ अहाँ घरे जाउ आ हम असगरे मांगि लेबै, हेतै ने? नहि ये, हम अहीं जोरे जायब। चलू, दुनू प्राणी खायब, मांगि मांगि के भऽ गेलै। हँ तऽ ई भेलै ने बात, तब टेंशन नहि करू। देखियौ, एहि दुनियामे कोइ अहाँके ओना नहि देत। लाज शरम जे करबै तऽ भूखे मरबै। ताहि दुआरे मेहनत करै छियै, मेहनतसँ मांगै छियै ने। चलू, मेहनत करबै आ निमन जकाँ मांगिके आ रातिमे बरू माउस लऽ कऽ जायब। चलू। ये नहीं सुनै छी, जल्दी से ना आउ ना। रुकू नहि, आबै छी। भाई वो चलि अथी तऽ मंगनी बेकार में दिक्कत है। आउ ना। बात अहाँ केना बुझै छी? बुझी ओ चलि अथी तऽ मंगनी बेकार में कोनो दिक्कत होतै? केला दिक्कत होतै से? आँय, ई बात नहीं बुझै छी, ओ केहन आदमी छै। बाद में हम गरीब। केहन आदमी तऽ हम कथी करी तऽ? आँय, एना केला चकुआइ छियै? चकुआइ छियै लागी उ जे अथी तऽ बुझाइ अपना सबके जाय देतै। ठीके बात छै, आउ ने तऽ। एहि दुआरे कहै छी तऽ अहाँ बात नहि बुझै छी। बैठू। नहि कतौ जब नहीं कतौ ऐसे तऽ केला छै गाड़ी पर बैठल? उतर, उतर नीचा में। है, नीचा में केना उतरतै? जाइ ही मंदिर पूजा करेला, पूजो उजो नहीं करतै। एकटा बात तू कह तऽ, पूजा करे जा हम कर नहीं तऽ तू केना जाइ छी? हम एहि ला जाइ छियै कि हम गाड़ी पर लऽ के जबी ने तऽ तुरन्ते चलि अतै, आ ई गोरो गोरो जतै तऽ टाइम लागि जेतै। आ अहाँ काम करबै तऽ हमरा नहि बढ़िआँ लागत, ताहि दुआरे हम जाइ छियै। चल चल, हमरा ओते नहीं सिखा, बुझलिए? घरो में माय के गहबर नहीं, घरो में पूजा कर सकै छलै ना? हम गहबर में पूजा कऽ लेली, बुझलियै? हम मंदिर हम जइबै। मम्मी जाय तोर दीदी। जाय। आँय? अच्छा, जाइ छियै। रुक, एक मिनट रुक अभी। आब एकरा कथी भेलै? आ यहाँके हम कहै छलियै कि हाल हाल चलू तऽ बाते नहि बुझै छियै। आब लागल नहि भदवा। आइ तऽ साड़ियो नहि पहिनू, तैयारो नहि होउ तऽ हमरा की कथी बतियाइ छी? का का कथू आ बैग लऽ के कतऽ? नीचा उतर ना। कतऽ जाइ छी दीदी अहाँ? कतऽ जेबै? तू जेबी मंदिर तऽ हमहूँ जेबै ना। उतर। तऽ एकरा आबऽ दियौ ने तऽ अहाँके लऽ जेबै। कैला से अभी जेबै तऽ कथी भऽ जेतै? आँय, उतर ना, नहीं सुनाई हौ? खसा दे, खसा दे। हम बैठे छी तोरा गाड़ी नहीं सम्हरे, उ बैठे तोरा गाड़ी सम्हरि जाइ। भारी छै तनी। ए, 2 क्विंटल के छी हम, ताहि दुआरे। हम कतऽ बैसबियै? रुकू एक मिनट, हमरा झाड़ा लागल, हम झाड़ा फेरने अबै छी। ए, ऐ, ओते बहाना गदिया गई कैला? ओते बहाना मारै छी तू? कहाँ बहाना मारै छियै? एकरा लऽ कऽ जाइ छल, तोरा किछो नहि छलो भेल। ठीक है, ठीक है, बैठ बैठ आ, सोहरदे मुँहे कहै छी। बीच में चुपचाप बैठे चल। दे ना दीदी। ए, कात में बैठ, बीच में बैठे या। अहाँ कातमे बैठू ने। केहन कैला कि अहाँ कनि मोटायल छी ने आ उ पातर छी तऽ तऽ सटि के बैठ रहतै। मोटायल छी ना तऽ बीचे में निमन होते। पातर आदमी कोन को जगह में बैठ रहे, बुझली? सारे हम टंकी पर छी लदायल। टंकी पर रहू, कतऽ रहू, चलू चुपचाप, लेट होय है। ए नहीं जेतौ तऽ चल चुपचाप। जेबै। जेबै तऽ बैठू। भेल? हाँ, भऽ गेलै, चल ना। चलो। माय, तू हमरा संतान नहीं देला, ओ बात के दुख तो हमरा है, लेकिन एते दिन से हमर घर वाला हमरा साथ छल तो दुख दुख नहीं बुझाई छल, लेकिन आइ तो हो हमर साथ छोड़ देने। तू कोन जन्म के हमरा सजाय दऽ रहल छै कि हम एते बड़का गलती केने छियै जे तोरा हमरा पर माया नहीं लगै छौ? जहिया से ई घर में एलियै हर एक साल तोहर व्रत रखै छियौ, कहियो नहीं छोड़लियौ या, तब हमरा एते दुख कैले दै छै? कि आबो ने तोरा माया लगे हौ? कथी चाहै छी, हमर घर नहीं बसै? नहीं कोनो बात, हमरा पर तोरा दया नहीं लगै हो तऽ नहीं कोनो बात, लेकिन हम तोहर व्रत करे ले कहियो नहीं छोड़बो। ठीक है माँ, तू कतनो हमरा निराश कर, लेकिन जा तक हमर साँस रहतो ता तक तोरा पर आस रहतो हमरा। दीदी, एते दिनसँ ओ सार कहै छलै हम जाइ छी दुनू प्राणी कमाइ लए, ओ दुनू प्राणी कतहु नहि कमाइ, सब दिन सार जाकऽ मन्दिर मन्दिरमे भीख मांगे। भाई, तोरा ई बात के कहल जे मंदिर मंदिर भीख मांगे है? हाँ गे, टोलाके लोक सब देखलकै तब ने हमरा कहलकै। रे भाई, छोड़ दही, मंदिरे मंदिरे भीख मांगे है नहीं तऽ मांगऽ दे ओकरा, ओहिने करे ले नीक लगे है। छोड़ि देबै तू, हम नहि छोड़बै सारके। ओकरा कहने रही ने हम कि सार अगर जे एहन बानी रखते नहि तऽ ओकरा घरमे नहि टपऽ देबै तऽ नहि टपऽ देबै, आब देखी तू। रे भाई, छोड़ दही ना, कते ओकर पछाड़ी पड़बै, छोड़ दे, हम तऽ कुछ छोड़ दे। खाली तोरे सपोर्ट के वजह से दीदी एना होय, खाली खाली तोरे सपोर्ट, हम चुप भऽ जाइ छी खाली तोरा देख कऽ, नहि तऽ ओ कहिया नहि रहतै सुधरि गेल। आबऽ दे सारके, आब तूहू कभी नहि तैयो नहि छोड़बै ओकरा। चलो। बड गरम लागि गेल, बड थाकि गेली। थाकि गेली? हम ने पैसे ने बड़ा पीछा बता। हाँ, ठीक ठीक है, कहते जे नहीं जेबै, नहीं जेतै, एते पाइ हेती है हैं तो तो नहीं ने आ पैसा तो पहिले गिन लै छी। आह, पाइए पाइ मिला के रखो तो मिला के लगता। एगो बात कहू तऽ जब सबेर टाइममे एते भेलै तऽ साँझमे आरो कते हेतै? लोक साँझ दै लए जेतै तऽ 50 25 तऽ देबे करतै ने? हाँ, से तऽ देबे करतै। ये एते पाइ झरल है आ तब कैला हमहूँ लटकेने? हमरा कथी होइत, क्या नहि गेली, कहिया ई दिन बीततै आ कहिया पैसा जमा होइत अहाँके? फेर तऽ अहाँ उहे बात करबै रे। 6 महीना साल भरिमे हेतै, नहि हेतै तऽ की भेलै? एक साल लगतै। पाइ तऽ माँगि चाँगि के कोनो के इकट्ठा कऽ लेबै तऽ टेंशन नहि हेतै ने। हमर अहाँके हाथमे कथी यऽ? जगह जमीन जे छलै सब मुगिया सब कागज पर अपने राखि लेने है, सब सम्पत्ति अपने धऽ लेलकै, तब की करबै? हमरा तऽ कोनो उपाय ना है। आइए भले कागज ओकरा लग है, लेकिन जमीन तो के नाम पर हबे ने। जगह हमरे नाम पर छै से बात हम बुझलियै, लेकिन ओहि मौगीके आ ओकर भाईके देखै छियै ने केना केना दिन राति केने छै। आँय, एक रत्ती हमरा चैनसँ घर पर नहि रहऽ दै छै, तऽ हमरे नाम पर भेलासँ की हेतै आ की कऽ लियै हम? अहाँ तऽ कर सकै छी बहुते कुछ, लेकिन करऽ नहि चाहै छी। कथी कर सकै छी हम? आँय आँय, की कऽ लियै हम? अच्छा अहाँके बुझाइए जे हमर संगे नहि जेबै ने, अहाँके लात लगैए ने, तऽ लौ पाइ। कहै छी तऽ घरे पर रहू, कैले ने बात बुझै छी, झूठेके दिमाग खराब करे। देखियौ पिताउ नहि, पहिला सुनू हमर गप। हाँ कहू, कथी सुनू? देखियौ अभी पबनी के दिन है, लोग सब मंदिर सब जाय है, आ करिकिया जे कागज ले ले है तो ओकरा से अहाँ ले सकै छी ने? नहीं नहीं, अहाँके कहके मतलब ई जे हम अपने घरमे जाके चोरी करी ने, जब मंदिर गेल रहते तऽ हम जाके निकालि ली, एहनो काम करी हम? हाँ तऽ भीख मांगे से नीक तऽ चोरिए ही नहीं, आ घरों में कुछ होले तऽ थोड़ी ना चोरी होई, उ अपने सामान रही नहीं। देखियौ भुल्ला के जे 5 लाख रुपया ले ले छियै, 10 कट्ठा जमीन जे बेचबै तऽ 5 लाख भुल्ला के दऽ देब, 5 लाख रखि लेब, तऽ वही पाइ से अपना दुनू घुमियो फिर के खायब ने, तैयो नहीं पाइ सटतै। आ नहीं होतै तऽ एगो बाइको लऽ लेब आ दुनू प्राणी घूमब। बात तऽ अहाँ ठीके कहै छी, मतलब अहाँके विचार से हम जगह बेच ली? जब ओहिके उपजे नहीं खाइ छी तऽ अहाँके बेचल अकेला मोन लगी है। देखो बात उपजाऊ के नहीं छै, बुझलियै? बड़ी कठिन से बड़ी परिश्रम कऽ के हम जगह जमीन किनने छी। आइ ने घरमे विवाद छै, झगड़ा छै, काल्हिके दिनमे जे सब किछु सलटि जेतै तऽ भविष्यमे हमरे अहाँके काम लगतै। ताहि दुआरे हमरा जगह बेचनाइ कतहु ने कतहु। तऽ हम अहाँके सभे जगह थोड़ी ने कहै छी बेचै ला, 10 कट्ठा कहै छी बेचै ला ने। आ ओना अहाँके तऽ बहुते जमीन है ने? जमीन तऽ है, लेकिन मन हमर नहीं खातिर भऽ रहल ये। अच्छा ओते नहीं सोचू, बाइक नहीं लेब आ ओहि 5 लाख रुपया के लगानी लगा लेब, होती नहीं तब? अच्छा ठीके छै, जब अहाँके मन वएह ने तऽ हँसू ना, केला तऽ मुँह साइड कऽ लेली। नहीं साइड नहीं, ठीके छै, बेच देबै। चल पहिले पेपर निकालऽके तैयारी करऽ पड़त। बेचबी ना? होते चल। तऽ चल। आब अपना सबके भीख नहीं मांगऽ पड़तै ना। सब दिन एखन बीचमे बैठबे, रुक तोरा मजा सिखबै छी। कहियो जीवनमे ने बैठैके नामे नहि लेब। अरे दीदी हाथ टूट गेल। हाथ न टूटल है। ठीक हबा ना? ठीक हबा अच्छा ना। उठू उठू ना। My God, आइ, कति भेल? ये हमर हाथ से टूट गेल यार। My God, या या नहीं बाबू वो केना फंसल है। या या नहीं आएगा। My God, my God, रुको ना यार। My God, आराम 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 से। आराम से। या बजा मेरा हाथ टूट गेल यार। एगो बात कहू तऽ गाड़ी के हिलेल के किया? ये हमरा बुझाइए दीदी यही लेल के। अहाँ ले लिया? बात के बात का जो कथी छौ, हमने गाड़ी हिलेल बीच में चलू बैठल। तऽ के हिलेल के? अहाँ हिलेल लिया? हमके नहीं ले रहे यार। My God, जाले नहीं हिलेले ताले केना गाड़ी खसलिया? ये क्या हिलल के सब बात छोड़ ना यार, ये हमर हाथ बहुत दुखाए है, चलो ना डॉक्टर ला। बेसी दुखाया? अच्छा चल हाँ चल चल। जो ना आप लोग जो ना खर्चा तू गरिएलो ना बड़ बढ़िया। तब गाड़ी नहीं हिलेले तो तू तो हम करू ना जो तो कला ले जो कला कर। आप के जानी होनी के क्यों रख सके बड़ा? My God, लात गोरा टूट गेल तो बाजार खचवा नहीं तो। अच्छा बैठ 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 बैठू ना। चल। भऽ गेल भऽ गेल भऽ गेल स्टार्ट। बैठू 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 जल्दी से ना चलो ना। ए उठक, हम बैठै छियै। है है है, एकर हाथ टूटि गेलै मंगनी बेकार में पिछाड़ी में एको रति झटकै तऽ खसि पड़तै कंकार टेस्ट कऽ ले। हमी कल ओकर हाथ तोड़ देला, हमी तोड़ देलो ओकर हाथ। तब के जानी है कि हम जे हमने कहले छी अपना लगा बैठ के। खसि पड़तै कोन हाथे पकड़तै आ बीच में रहतै तऽ चपायल रहतै। ये हमर हाथ किनका तोरा सोच बात? नहीं होइया। होते होते डॉक्टर ला हम लग रहे होते सोच बैठू ना जल्दी। हम नौटंकी हम बड़ देखै छियौ से बात बुझ लही। केकरो जान जाय के खेलौना। बैसू ना बैसू ना। मन पर आरो बढ़िया से राखू, टांगो तोड़ दे। बैठ लिया। हां। अब नहीं लीला ना तो नदी में खसब धबधबा रह। ठीक है बनाए चलो। चल ना। भऽ गेलो भाई खायल? हाँ जो ना तू खा ले। जा कुछो मांगबो नहीं केलियै। ए एके बेर में दऽ देने छलहुँ इएह से पेट भरि गेलै। जो ना तू खोगा ना। नहीं रे भाई हम नहीं खेबै। हम नवरात्रि केने छी, 9 दिन के बादे खेबै। नवरात्रि केने छी? आगे काल्हि तऽ खेबे करली तू, आइ कहै छी नवरात्रि करने छी। काल्हि खेलियै? कखनी देखली तू हमरा खाइत? से तऽ हम नहि देखलियौ खाइत के। हाँ भाई नहीं खेलियै। ए, सही में व्रत केने छी से? हाँ तोरा से झूठ बाजि के कथी होतै? ए, तऽ कथी कथी खाइ छै? मतलब कुछो नहि खाइ छै? भरि दिन कुछो नहि खाइ छियै, रातिमे फलाहारी करै छियै फल फूल। ए फल फूल खाइ छी तऽ काल्हि कथी खेली तू? रे भाई काल्हिो फले फूल खेलियै कि तू अंगनामे नहि रह ने तऽ की कहै छै पूजा खातिर नहि लेने रहियै सब सेब सब उहे खा लेलियै, 2 गो छलैया। अच्छा ठीक है, हम बाजार दिशा जेबो ने तऽ लेने आइके लागे हो कि नहि हो? कहाँ है 2 गो छलैया ने तऽ उहे फलाहारी कऽ लेलियै। अच्छा ठीक है तू हमरा कहि दिहे। केरा लऽ लिअ आ सेब लऽ लिअ और बेसी कुछो नहि लिअ, हमरा नहि खाइत नीक लगैए सहलमे कुछो। के दीदी एकटा बात कहिया? हाँ भाई कह न। तू अते पर पबनी करै छी, आइ तक तोरा ई पबनी कऽ के तोरा कथी मिलो से हमरा कह? सब दिन तऽ तोरा दुखे हो आ अखनी तक तू तऽ दुखे काटि रहल छी। आ ई पबनी सब नहीं कर, छोड़ि दही। ई पत्थर के मूर्ति के पूजा कऽ के तोरा कुछ नहीं मिलऽ वाला। रे भाई भगवान के बारे में ओना नहीं हुई है बाजै। भगवान भगवान के बात कर छै, नहीं कर वाला भगवान के बात। रे भाई भगवान के बारे में ओना नहीं हुई है बाजै ला। भगवान पे सवाल नहीं उठबऽ पड़े है, सवाल उठायल जाइ है अपना कर्म पर, अपना भक्ति पर। भऽ सकै हमर भक्ति ओकरा तक नहीं पुगैत होतै, हमरे भक्ति में कोनो खोट होतै। गे तोहर भक्ति में कोनो खोट नहीं हो। आब ई तोहर हालत देख ने हमरा भगवान पर से भरोसे उठि गेल। रे भाई तू नहीं बुझै छी भगवान के बारे में, बुझले नहीं। नमस्कार दर्शक बिंद, अहाँ सबके जो सांस्कृतिक कार्यक्रम करावे के है तो हमरा के यूट्यूब के माध्यम से तो देखते हेबै आ प्रोग्राम करावे के है तो कॉन्टैक्ट जरूर करब। कॉन्टैक्ट नंबर है 98 19 68 29 90 आ जो ई नंबर में नहीं लागत तो दोसर एकटा नंबर सेहो है, सुन लिअ 97 0 26 98 626 इहो नंबर में कॉन्टैक्ट करब। इमो व्हाट्सअप ये नंबर से चले है। और कोनो भी किस्म के शुभ कार्य होय या अपने सबके मेला ठेला कोनो भी किस्म में अपने के जे कार्यक्रम चाही तऽ एक बेर जरूर संपर्क करब। हाँ जेना पिंगला जी अखनी दशहरा चले है ना, हाँ, हाँ। तकर बाद दीपावली छठ हरेक चीज में हमरा आरके जरूर एक बेर खोजब।